आजुक जे ई गहबर पूजा अइ, एकरा सहलेश पूजा सेहो कहल जाइ छै। केना की होइ छै? ई माता विषहाराके धर्मावस्थान छै। आपरूपी बालापनमे गात पकड़ि लेलखिन माता विषहारा। श्रद्धाके पाके हुनका वनमे से बादमे से एकरा विरोध के लए लेलखिन। पहिले राजेन्द्र प्रसाद जीके आङ्गनमे पूजा होइ छलखिन। 5-7 साल चललै। ओकर बाद मुंगिया मसोमात हमरा आरके बुला कऽ कहलकै, स्वर्गीय मुंगिया मसोमात की बौआ तोरा आरके हम स्थानके जगह दै छियौ, विषहाराके, महावीर जीके, वासुदेव जीके, कमलाके स्थान कायम कर आ वहाँ पर ई लिखितके साथ तोरा दै छियौ। रुकऽ ने, बताबै छी। महावीर जीके आ ओकर बाद विषहाराके गबर के लिए वहाँ पर मानि रहल छै पूजाके कि समाजी स्तर से चंदा चुटकी मार के इनकर दूध लावा फूल पान से पूजा करल जाइ छथिन। यहाँ पर खेल धूप होइ छै। जे बाल गोपाल होइ छै, ओकरा माता देल जाइ छै। जे मनोकामना पूरा करके आबै छै, हुनकर मन कोइ नाग बना कऽ देलक सोनाके, कोइ चाँदीके, कोइ हिनकर आके खोँइछ भरलखिन सतीके। पाँचो बहिन विषहाराके मेन हिनकर विषहाराके नामसँ स्थानके जानकारी छै। एहि पूजामे जे होइ छै से भगतै सेहो खेलल जाइ छै। ओ कथी लए खेलल जाइ छै? ई भक्ते जो है अहाँके, मैं यहाँ पर स्वयं भगवती के स्वयं लाबऽ जाइ छै ओतऽसँ अहाँके, बुझलियै ने? तऽ एहि विषहाराके गह्वर छै, बजरङ्गबलीके गह्वर छै, माँ कमलाके गह्वर छै आओर वासुदेव जीके सेहो गह्वर छै। तऽ ओहि अमन जे कोइ अहाँके अबै हइ कऽ कहीं हँसैत खेलैतमे सबके मनोकामना पूरा करऽवला ई स्थान छै। एहि माता भगवती विषहारा पाँचो बहिनी जे ककरो मानि लिअ जे टूटी फूटी भऽ जाइ छै, जकर मानि लिअ मनोकामना पूरा कऽ जे हमरा कऽ दिअ, तऽ ओ स्थान मनोकामना पूरा भऽ जाइ छै। हुनका देल छै हिनका। अच्छा, केना की खेल केना होइ छै? खेल छै अहाँके, सबसँ फर्स्टमे ब्रह्मके पंथ अबै छनि। ओहिमे नीर अहाँके ई देखै छियै कलश, एहिमे नीर चलतै बेंत। ई की कहै छै जे ब्रह्मके पंथ अयलाके पाँचो बहिन विषहारा छै औतनि, फेन देव औतनि अहाँके बन्दी घरके देवता, यानि कि अनेको देवता यऽ साक्षात आबि रहल छै। आओर माँ कमलाके अन्त हेतै, बजरङ्गबलीके पंथ होतै। लास्टमे अहाँके बजरङ्गबलीके पंथ कऽ कऽ खेल उसारि दियैके छै। ओकर बादमे जतेक अहाँके कारण छै, जे अहाँके दुखियारी सब छै, जकरा किछु नहि होइ छै, बाल बच्चा नहि भेलै, देखा सुनी भेलै, दर दबाइ नहि सूट कऽ रहल छै, ओ सबके देखा सुनी रातिमे 9 बजे तक, 10 बजे तक या भरि राति होइ आ भरि दिन होइ, लेकिन जब तक अगर क्लियर काम नहि हेतै तब तक एकरा जब तक ओ पूरा विषहर अपना अथी नहि देखेथिन तब तक यह काम पूरा नहि हेतै। ताबे तक खेलते रहतै। ये माता विषहारा के अन्य रूप है, अनेकों रूप से देख पूजा कऽ सकै है, लेकिन हिनका पूरा कऽ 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 दै छै। जे हँस कनैत अबै छै तऽ हँसिते चलि जाइ छै ई। मने पूरा अखनो तक आस्था पूरा छै। आस्था पूरा छै। परम्परा से जे बनल अछि। शुरू आइ करीब लगभग अहाँके 45-46 बरस ई पूजा भऽ रहल। मेन पूजेगिरी जे है, पहिले छलै चौठी महतो, इसके बादमे छलै राजेंद्र प्रसाद नेताजी। आ ई सब जे कार्यकर्तामे एखन जे छै यहाँके जे राजेंद्र प्रसाद नेताजी भजनके रूपमे या भजनियामे छै या चौठी महतो। आओर ई स्थानके पूजेगिरी मेन जो यहाँके देख रेख जते यहाँके भक्ते उक्ते देव पितरके चलऽवला छै, ओ यहाँ पर श्री राम जतन साह जी छै। कथा जेना होइए ओहि अनुसारसँ पूजा पाठ होइए। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै जे ई गहबर अछि। एतऽ देख सकै छियै भगतै होइ छै। ई विषहारा पूजामे भगतै जे छै से मुख्य मानल जाइत अछि, जे अहाँ रङ्ग रूप देख सकै छियै सबके। जेना भगतै खेल होइए, सब अपन अपन खेल शुरू कऽ देने छथिन। ई आस्था मानल जाइत अछि जे ओ अपना आप अन्दरमे प्रवेश कऽ जाइ छथिन विषहारा आओर ओहि अनुसारसँ खेल शुरू भऽ जाइत अछि। ई पूरे साँझ तक चलत। जब तक विषहारा खुश नहि हेथिन जा तब तक ई खेल होइत रहत। जखन ओ कहल जाइ छै जे एकटा अपन आस्था अछि जे कहल जाइ छै जे देहपर जे होइ छै से विषहारा हँस कानैत अबै छथिन आ हँसैत जाइ छथिन, से अहाँ देख सकै छियै।